मेहनत कखनो बेकार नहीं जाइत अछि। 6 महीना के भीतर कविता न सिर्फ लोन पास करेलक, बल्कि गामक बेकार तालाब के एकटा पैघ मखाना फैक्ट्री में बदली देलक। रघुनाथ भाई, अहाँ के बेटी तऽ पूरा गामक भाग्य बदली देलक। हमर पुतोहु भी अब ओही के साथ काज करैत अछि। धन्य अछि ई बेटी जा। हम तऽ पहले ही कहलहुँ सुखदेव भाई, बेटा अगर घर के दिया अछि तऽ बेटी पूरे घर के, पूरे समाज के सूरज। हमरा माफ के दे बहिन, हम हमेशा तोरा बोझ बुझलिए, मुदा तू तो हमर पूरा परिवार के, पूरा गाम के आकाश दे देलिए। कोनो बात नहीं भाई, अहाँ तऽ हमर ताकत छी। अब हम दोनों मिल के बाबूजी के सपना और अपन मिथिला के नाम पूरा देश में रोशन तऽ गामवासी सब, ई छल हमर दोसर एपिसोड उड़ान। अगर अहाँ के बेटी के ई आत्मसम्मान और साहस नीक लागल होय तऽ वीडियो के लाइक करू और मिथिला समाजक हर ग्रुप में शेयर जरूर करू। मिलैत छी अगला एपिसोड में, तब तक के लेल जय मिथिला, जय मैथिली।